देखो गाइस एकटा चीज छूटि गेलै, एकटा चीज और कनी नीचा करियौ। देखी ई कोयली है टुकला के। आब ई कोयली से पूछै छियै, रे कोयली रे कोयली रूपचन के बिया केनी। देखिए उत्तर दक्षिण, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम, पश्चिम से पश्चिम अहाँ कोन गाँव पड़े? हमरा गाँव से बहुते गाम पड़े। आब कतऽ था एक बेर और ट्राई करै छियै। रे कोयली रे कोयली रूपचन के बियाह केनहर। थोड़ी की गलती बतबे बा, बियाह सिया वाला कोनो खेल नहीं है, धिया पुता के ठके है कोयली मत। हेलो गाइस, देखियो अपना गाँव आयल छियै, हमर गाँव के गाछी है। लेकिन एकटा मेन बात कथी है, देखियो इहो सब खाए है, लेकिन कतऽ से खाए है से मेन बात है। आम देखियो 1 2 3 4 5, ताहिमे सबसँ बड़का आम। आ ई आम खट्टा नहीं है, कथी ई आम रो? मीठ। आ एहि आम के नाम बुझाय अहाँ सब सुनने होब कि नहीं सुनने होब। कथी ई आम के नाम रहो? फजली। फजली। आ वो हम अपना गाछी में से न, केकरा गाछी में से ले लिए रहो? आन गाछी। आन गाछी। दोसर के में से चोरा ले लिया। गाछ पर चढ़ि कऽ एगो आदमी छलै, आदमी से छुपा के होशियारी से चोरेलिए। आब लार कनि फोड़ि के हमरो देखियो आब छुलका फेंक दिए पड़े है। बखरा है, एक रत्ती खट्टा नहीं लगे। अहाँ सब रहती हमरा गाँव तो अहाँ और के ट्राई करा देती, एक रत्ती खट्टा नहीं लगे है। आ पाकल में कथी मीठ लगे है? पाकलो में ठीक लगे तो कते ने हमर गाँव के तो बाँस यार है। एगो बाबा के खोपड़ी गाय देखा है, बाबा के खोपड़ी ये कते नीक खोपड़ी बना लेने हैं। आरो सीन सब देखाब हम अपन आम के गाछ देखाब। देखियो गाछ एक जना हमार टुकला खाइ छलियै, लेकिन ओ चलि गेलै। ओ कथी कहै छलै, टुकला खाली ओनाहिते नहि खो, नहि तऽ पेटमे धरतौ। ताहि दुआरे हमसब दिमाग लगेलियै, अपन फार्मूला लगेलियै रूपचन वाला, आ सीधे घरे से नून मंगा लेलियै। देखियो नून मंगा लेलियै। आब नून जने आ ई नून है आ ई टुकला है, एकरा नून जने पकड़ तकनी देखा दै छी केना कऽ नून जने खाय पड़ै है। पहिले एक मजा आबे नून जने खाना। छुलका फेंक दै छै।